अगर आप भी चाहते हैं कि डीजे बालकृष्ण म्यूजिक के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर कीजिए और हाँ, बेल आइकन को दबाना ना भूलें। गेलिए गंगा स्नान करे ले। भाई, कनी ध्यान देबै। हम काशी गेलिए गंगा स्नान करे ले, तो ओतऽ एकटा पंडीजी के नहाइत नहाइत इनार में लोटा खसि पड़लै। अच्छा, हिंदुस्तान के जते पंडीजी छथिन, एखन संस्कृत में बजै छथिन। पंडीजी कहलखिन, काष्टिका के कुष्टिका में लुष्टिका गिरिष्टिका, कौन है धर्मिष्टिका जो काष्टिका के कुष्टिका से लुष्टिका निकिष्टिका? अच्छा, आब ओतऽ केओ नहि बुझलकै, सब मूर्ख छलै। पंडीजी फेर कहलखिन, काष्टिका के कुष्टिका में लुष्टिका गिरिष्टिका, कौन है धर्मिष्टिका जो काष्टिका के कुष्टिका से लुष्टिका निकिष्टिका? ताबत हम पहुंचलहुं। हम कहलिए, पंडीजी, what is problem? Thank you very much, I am मगरमच्छ। पंडीजी कहलखिन, कृष्णा जी, काष्टिका के कुष्टिका में लुष्टिका गिरिष्टिका, कौन है धर्मिष्टिका जो काष्टिका के कुष्टिका से लुष्टिका निकिष्टिका? हम कहलिए, पंडित जी, एहि के मतलब ई भेलै कि काशी के इनार में अहाँ के लोटा खसि पड़ल हन, केओ धर्मात्मा एहन अइ जे लाठी से खींच के अहाँ के लोटा के निकालि दिए। लेकिन पंडित जी नहीं बुझलखिन, लेकिन अगर अहाँ बुझलिए तो एक बेर जोरदार ताली बजा दियौ। पंडित जी कहलखिन कि चलाक आदमी छहो हो, एकटा श्लोक और दै छियौ कि तिरिया चरितस्य पुरुषस्य भाग्यम देवो न जानत कुतो मनुष्य। तिरिया चरितस्य पुरुषस्य भाग्यम देवो न जानत कुतो मनुष्य। हम कहलिए, पंडित जी, स्त्री के चरित्र देख कऽ पुरुष भागि जाइ छै। स्त्री के चरित्र देख कऽ पुरुष भागि जाइ छै। स्त्री के चरित्र भगवान तऽ जनबे नहि केलखिन, आदमी आ कुत्ता की जाने गेलै? पंडित जी तखने तेसर श्लोक देलखिन कि तमसो माँ ज्योतिर्गम। हम कहलिए, पंडित जी, एकर अर्थ ई भेल कि तुम सो जाओ माँ, मैं ज्योति से मिलने जाता हूँ। एक बेर जोरदार ताली आओ।